ये कुसुम दीदी, ये कुसुम दीदी, आब लगन पाती सब आबि गेलै। हँ ये, लगन पाती सब तऽ आबि गेलैया। तऽ आब हम अहाँके अपन सबके मिथिलामे जे बियाह होइ छै ताहिके बारेमे किछु बतबै छी। बतबै छी कोन कोन विध सब होइ छै लड़की ओतऽके। दोसर दिन हम लड़का ओतऽके बतायब। तऽ लड़की ओतऽ पहिले जे अबै छथिन बर, तऽ सब जाइ छथिन हुनका बरके देखऽके लेल। सबके बेचैनी रहै छनि, तऽ सब जाइ छथिन। लड़काके एम्हर बजायल जाइ छै, उम्हर चाय नाश्ता। आब तऽ बहुत हमरा सबके तऽ सभा सब बियाह भेलै, तऽ हमर सबके जमाना तऽ दोसर ढङ्गके रहै। तऽ आ चाय नाश्ता ई सब होइ छनि आ बरके एम्हर बजायल जाइ छनि। बरके लोक देख सुनि तहन फेर बड़ोके खाय लए देल जाइ छनि, कनि चूड़ा दही मिठाइ तिठाइ दऽ कऽ। से एम्हर आज्ञाके लेल भेजल जाइ छै। कुलदेवताके पहिले आराधल जाइ छै, गीत नाद सब होइ छै। तऽ एम्हर जाइ छै एतऽ आमो बियाहके लेल। पहिले तऽ ततेक सब झाँपि दै छलैया कनिआँके, सब मिल कऽ झाँपि देलक, घोकचन आ देलक, हे हे देखते देखते देखते। बड़ो बला सब लड़का सब जे रहै छै, भाय ताय दियर सब से हुलकी मारैत रहै छलै, कनि देखियै कनिये कनिया केहन छै, की छै। आब तऽ वीडियो रिकॉर्डिंग होइत रहै छै, ओहिना उघारे पुघारे रहै छै। तऽ से होइ छलैया। आज्ञाके लेल जाइ छलैया तऽ गहना साड़ी ताड़ी जे आयल से आयल आङ्गनमे। फेर अम्बो बियाह गेल। अम्बो बियाह के आयल तऽ एम्हर मातृकक पूजा भऽ जाइ छै। मातृकक पूजा भेल, फेर एम्हर जाइ छै परिछनके लेल। विधकरी सब परिछन कऽ कऽ बरके सबटा कपड़ा तपड़ा उतारि कऽ जाँचल जाइ छै, केहन छै। आब तऽ कते लड़का नहियो उतारै छै, सूट बूटमे रहै छै तऽ नहियो उतारै छै। तऽ तारि उतारि कऽ लबै छै। फेर एहिठुना आङ्गनमे ठाँव बाट कयल रहै छै, तैटा रहै छै छोटे टाके गै बसनी जेना रहै छै घैला, ओहिपर चारू कात घुमा घुमा कऽ बरके बैसबै छै, तऽ ओ हटबै छै। तऽ ई विध तहन जा कऽ से बरके फेर एम्हर उठङ्गर कुटाबै छनि, जँचै छनि। एम्हर कनिआँके सेहो पालोपर बैसा कऽ आ धोबिनिआँसँ सोहाग तोहाग दियबै छनि। ई सब भऽ जाइ छै, तऽ फेर तकर बाद जाइ छै कनिआँ निरीक्षण लए। कनिआँ निरीक्षण होइ छै, तऽ ओहिठिना कनिआँ निरीक्षण भऽ तऽ गेल, तऽ फेर ओहिठिना सीथ नतायल जाइ छै एक बेर, धनी तनी अथी सब लऽ कऽ ओहिठिना एक बेर होइ छै। भऽ कऽ आओर फेर एहिठिना गीत होइ छै, नाथ मेरे हाथ पकड़ो अब तुम्हारा हो गया। आओर ओहिठिनासँ फेर से कनिआँ बर आबि जाइ छै। बर कनिआँ आबि जाइ छै, एतऽ बैसै छै आओर विवाहके सबटा तैयारी होइ छै, विध बाध सब होइ छै, बियाह दान होइ छै, सबटा भऽ गेलै, लाबा छिटा गेलै, ई सब भऽ गेलै। आओर हँ, आब देखलियै जयमाला सेहो होइ छै। तऽ जयमाला हमरा सबमे तऽ नहि भेल छै, आब देखै छी जयमाला करै छै। बियाहसँ पहिले जयमाला करा दै छै। आ कतेक ठुना मंच पर नहि जाय दै छै अखनो। ई सब ब्राह्मणक विध सब नहि छलैया, हल्दी मेहदी सब नहि छलैया। मेहदी तऽ हमरो सबके लगा देने रहै लोक सब ओहि जमानामे, रहै कनि जे मेहदी हाथ लाल भऽ गेल। लेकिन ई स्टेज पर जेनाइ नहि, तऽ घरेमे कनिया निरेचन तिरेचन अथी सब भऽ जाइ छै, तऽ घरेमे माला फेरी करा दै छै। तकर बाद एम्हर भेलै भऽ कऽ तकर बाद जाकऽ तऽ बियाह दानके सब प्रक्रिया होइ छै, लाबा ताबा सब छिटा तिटा गेलै। तकर बाद फेर से गौरी पूजन होइ छै, महुअक होइ छै ओहिठुना। महुअक तहुअक भऽ कऽ, चुमाओन भऽ कऽ फेर बर कनिआँके फेर कोबरमे लबै छै। कोबरमे थप्पा तप्पा पड़ै छै, सिन्दूर तिन्दूर लगै छै। फेर गीत नाद गाबि कऽ बरके ओहि घरमे छोड़ि दै छै आ कनिआँके बाहर कऽ दै छै। हमरा जे बुझल अइ से हम कहलहुँ हेँ, आओर दोसर पार्टमे हम कहब बड़ ओतऽ की विध होइ छै। आओर हम ई पहिलका जमानाके कनि, एहि जमानामे कनि वएह स्टेजवला बात हम नहि कहलहुँ। आब होइ छै, कते कते गाममे होइ छै, एखन हमरो सब गाममे एखन नहि भेलैए, बाहर सबमे होइ छै। ओहन कनिआँके सब देखै लेल घोकी आब तऽ देखबे करै छै। हमरा सबके तऽ बाप रे एते घोघ तानि कऽ झाँपि कऽ 4 दिन तक लए तऽ ककरो के देखते नहि छलैए। बड़ छलैए जमाना, आब तऽ जमाना बहुत एडवांस भेलैए। तऽ ई पार्ट 1 भेल लड़कीके विवाहके। आब लड़काके बियाहके लेल जे जाइ छथिन तकरो किछु हम कहब। सब गाममे, कते गाममे चुमाओन होइ छै, कते गाम तऽ ओ पार्ट 2 मे कहब। जय मिथिला, जय मैथिली। गलती सलती क्षमा। हम कुसुम झा।